जल्दी जल्दी काम कऽ लै छी, ओना हेतै तऽ बस बस। रे, बंद करता। आय। आय रे, कते दिन संग ना घर ने बाहर न छी, एक ठगुना के लागल छ। गे माय, बाहरी छी सब दिन, लेकिन हवा बह जाए है ने तऽ लागि जाए है अंगना में। आय रे, तू हमरा सिखबै छी? हम नहीं जानै छियै, जब तू बाहरैत रहती त अंगना में दुइब जनमैतियै। गे माय, बाहरी छी सब दिन, लेकिन माइते ओ नहीं से घास जलम जाए है। हम नहीं बुझै छियै। आय, तू हमरा सिखबै छी? जाहि अंगना में डेली झाड़ू पड़तै ओहि अंगना में दुइब जनमतै। तू तो कोनो कर्म के के नहीं छै। कहलियो माय, ला ना बैग, हम धऽ हाँ दे। चुप, धऽ लेबै हम अपने बैग। आ एकटा बात सुनि ले, एकोटा दुइब अंगना में नहीं रहबाक चाही, बुझली कि नहीं? सब उखाड़ि के फेंक। ओते हम उखाड़ि के फेंक। 2 दिन 3 दिन के लागी चल जाइ छै तऽ अपन मन पर जी करऽ लगे, काम काज में मोने न लगे। केना बजऽ लगली माय, सब दिन तऽ बाहर नहि करै छलै, आब लागि जाइ तऽ की करी हम? हँ, बाहर भी सब काम कर छै। कते गर्दा उड़ेना छै, कते गर्दा उड़ेना छै। पानी मार के बाहर निकले तो दिमाग नाम के चीज नहीं हो साफे नहीं। बद दिमाग कहीं का नहीं तन, कनियो तो अपन दिमाग लगा ले। हाँ हाँ, ओना दिमाग लगतो केना के तोहर? पढ़ाई लिखाई में तो कहियो मन लगलो नहीं, मूर्खा नहीं तन। के है ई? एकर केना मारी ओकरा? बेचारा काम कते नीक करे। माय, अबिते मात्र तू ओना कैला करी छै? आय माय, रौदा में से एलियै, प्यास लागल हो, पानी आनि दिह। नहीं लागल हमरा प्यास, तू चुपचाप अपन काम कर, हम अपने पानी पी लेबै। कहलियो ती आनि दितियो। ओते बुद्धि रहितियो तऽ तू हमर हाथ में अखनी पानि रहिती, बुझली कि नहीं? तोरा बुद्धि नाम त कथी कहियो। केना बाजऽ लगी? आरो पुछलियै ती प्यास लगल, पानी आनि दै छियौ तऽ फेर गर्दा उड़ऽ लगलै। जाइ छी, पानि आनि के छीट के बहार लगबै, ओना माय फेर बजतै हमरा पर। दीदी, ये दीदी। हाँ, अयलियै। एनिया ना आइ गे। दीदी, कहलहुँ एगो बात पुछियौ? हाँ, पूछ ना, कथी भेलौ? कोन बात हो से? कहलहुँ हे, ओहि अंगना में जे एगो लड़का काम करैत रहे से उ मौगी के के है? ए, ओहि अंगना में बुझाइ तू सब तरी वाली दिया कहै छी। कथी भेलौ से? आब कथी नाम हो से हमरा नहीं मालूम। ओहि अंगना में नहीं रहे उ मौगी आ एगो छौरा रही हौ। छौरा? से के ओकर नौकर है? गई, नौकर तऽ नहीं है, लेकिन नौकरो से बदतर है। नौकर से बदतर है? कथी कहै छी? तो के है छौरा ओकर? गई, उ ओकर बेटा है। आय, ओकर बेटा है? हाँ गई, उ ओकर बेटे है। आई में एक चकाई के कोन बात है से तो देख चकाई छी? गे, हम तऽ चकाइ छी एहि दुआरे कि ओकरा देख कऽ हमरा ई बुझाइए कि नौकरो के साथ ओहन व्यवहार नहीं करी तेहन व्यवहार ओ अपना बेटा के साथे करी है। गई, उ सब दिन से अनपढ़ गवार रहिए गेलै, नहीं ओकरा बाते पढ़ाई लिखाई ढंग से भेलै आ नहि कोनो काम काज ढंग से होय, तऽ ओकरा कथी करतै? गे दीदी, तूहू जे एहन बात बजै छी, केहनो है उ तऽ ओकरा अपने संतान है ने, ओकरा एहन नहीं करऽ के चाही। 4 गो 5 गो धिया पुता में सब पढ़ि लिख कऽ कुछो बनि जाइ है, एगो बिगड़ि जाइ तऽ की ओकरा भगा दै लोग कि ओकरो रखै है? गई, रखना ही तो है। दोसर रहती ने तो उहो भगा देती। केहनो है तो सब तरी वाली रखने ही अपना घर में, बुझली कि नहीं? आ तू दोसर के टेंशन नहीं कर। 4 दिन ला घूम फिर आयल छै, घूम फिर ऐश मौज कर, बुझली कि नहीं? आ निमन से रह अपना घर में, दोसर घर में कथी होय नहीं होय से नहीं देख जो। नहि गे हे, ओकरा देखलियै हम ओना बात कहनी कहैत नहि तऽ हमरा ओकरा देख कऽ बड़ माया लगै छल। ले, तोरा बड़ माया लगी दोसर के देख के। ले हो, चल घर में, रौदा पर घूमे छै सब चारू कतन। ए ललिता, पड़ि गेलो गे। गे, ठेस लागि गेली ने तब गिर पड़ली हम। चुप, सब दिन के अनपढ़ गवार रह गेल छौ तो दिमाग लेम के चीज नहीं करती है। पूरे कपड़ा गंदा कर देलक। हे, पड़ि गेलू तऽ ला ने, हम झाड़ि दै छियौ। हम तऽ ठेस लागि के गिर पड़ली, गलती भऽ गेलै। तोरा हमरा देह में भीड़े के औकात नहीं, बुझली नहीं? ले ने, गलती भऽ गेलै हमरा बुते, ला ने, झाड़ि दै छियौ हम। तोरा मालूम हौ कि कते के साड़ी है से गंदा के धर के पूरा 20,000 के, बुझली ने? दिमाग नाम के चीज ने को देखरा। सुन न ललिता, बर्बाद नहीं हो तू। तू घरे जाइ छी ने तऽ ई साड़ी बदलि के दऽ दिहे, हम खींच देबो। तोरा सन जाहिल गवार से साड़ी धोल होता है? हम हाथ से कपड़ा नहीं धोआबै छी, वॉशिंग मशीन में धोइ छी, बुझली ने? ठीके है, तऽ ले ने, तऽ तू धो लिए आय। रे सब दिन तू एने रह गेली, गंदा नाली के कीड़ा है, उसना मर जो ना एहन जिंदगी से बढ़िया। मरि केना जी गे? हम जे मरि जबै तऽ हमर मायके के ख्याल रखतै? जानते एकटा घर में देख रेख करे वाला केओ पूछो ना, केओ पाछ लगे जाए भगत, केओ घर में भेलू नहीं करू तोरा, बुझली? आ ओनो भी तोरा सन मुरु के के भेलू करतू? तोरा रहने नहीं रहने केकरा फर्क पड़ता है? आ केकरा कथी बिगड़ जीते? भौजी, भौजी। ललिता छी? हाँ। खुशी रहू। आ नेमान नहीं आइल से? नहीं भौजी, ओकरा ऑफिस में छुट्टी नहीं देलकै ने, ओहि दुआरे नहीं आइले। नेमान के छुट्टी नहीं देलकै भने यहाँ चलि एलियै। आ ये ललिता, ये बड़ बढ़िया लगै छी देखे में। आ ई मोटाइयो गेल छी आ कते गहना गुड़िया हब अहाँके ये। आ ये ललिता, आ ये कते गंदा लागल हब साड़ी में। आ ये कथी भेल, ओंघराइते एलियै? नहीं भौजी, ओंघराइते नहीं एली, बुझली ने? एकटा जाहिल गवार नहीं है, ओकर नजर पड़ि गेलै हमरा पर। केकर नजर कहबी तब ने हम बुझब। दोसर कर दे भौजी, एगो पोठिया नहीं है जिंदगी के कलम हमर से छलै। आ ये वो परा देलक देह पर? हाँ ये भौजी, उहे छलै। ये बौआ छोड़ू, हे अहाँ अभी थाकि गेल, चलू सारे सब चेंज कऽ लेब, चलू। होते चलू ना। आउ। कहाँ देखै छी कोनो गाछी पर एकोटा टिकला फड़ल? हम तऽ सोचै छली कि दीदी के गाछी पर होती फड़ल, हे तऽ एकोटा आम नहि। ए कही तकै छियै? ए नहि किछो, हम आम तकै छली फड़ल है कि नहि। आम खेबै से? हाँ यौ, आम तऽ खेतियै, लेकिन कहाँ फड़ले नहि है आम। ओहि गाछीमे चलू ने, अहाँके आम खिबै छी हम। बड़का बड़का टिकला सब फड़ल है। कोइ में? ओहि गाछीमे। ए ओहे फड़ल है? हाँ चलू। तऽ चलू ने, हमरा तोड़ि देब। चलू चलू। होते चलू। जाइ छी जल्दी जल्दी घरे, घरे के काम करू के। बबलू। हाँ। एकरा तू कतऽ लऽ जाइ छी रे? आम खेबै लागै छै भैया। आम खियाब? आम कतऽ फड़ल रे? ओहि गाछमे छै, आम खिबै लागी। झूठ बजै छी तू? आय निकल ले ऐसे। मेहमान के कैला तू ठगी छी झूठे फूसे के? आय ठगी छी कथी रे? निकल ले तू कि नहीं ऐसे, लुच्चा कहीं के। आइयो, एहिके मतलब आम नहि कोनो गाछीमे फड़ल? नहीं फड़ल। ओ अहाँके मेहमान जान के थकी छला, आम काहे कतू फड़ल। ऐसे बात है? देखियौ केना झूठ बोललैया। हम तऽ सोचै छली कि गाँवके आदमी सब बड़ नीक होइए, आइ केना हमरा ठकऽ लगली से कहियौ तऽ। ओ बात नहीं, ओकरा ने दोसर से मजाक करे में नीमन लगैत रहे। लेकिन जे कहियौ, अहाँ बड़ नीक आदमी छी। अच्छा छोड़ू उ बात सब, कथी कहलियै, आउ ने अहाँसँ कनि हमरा बात करऽके है। नहीं, हमरा काम है, की काम करऽ जाय पड़ते। एके मिनट आउ ने, हम अहाँसँ बात करऽके हमरा। होते आप कहै छी तऽ चलू। आउ, एक गाछ बैठल बैसू। आउ ने, बैसू ने। हमरा घरे काम में अब अहाँ कहै छी बैठू तऽ। कते काम करैत रहै छी अहाँ, खाली कामे कामे, थकै नहि छी अहाँ? एहिमे थाकऽ के कोन बात है? काम है तऽ करही पड़तै ने। ओना अहाँ तऽ पढ़ल लिखल बुझाइ छी, हम छी मूर्ख चपात। अहाँके कोन बात करऽ के हब? यौ, एहिमे पढ़ल लिखल के कोन बात है से कहू तऽ। आदमी नीक होइके चाही, आ कि मूर्ख जरे काम लगै है तऽ ओकरासँ नहि बाजि सकै है। ठीके है, कहू ने कथी कहै छी अहाँ? हम अहाँसँ ई बात करै ला अयलियै कि कहलियै, अहाँके माय अहाँके कैले ओना मारैत रहैया? माय है, आब कोनो गलती हमरा भूते भऽ जेतै तऽ कहबे करतै ने, डँटतै नहि? तऽ तेना नहि होइ ने, आदमी गलती होइ धिया पुता भूते तऽ लोक बात कहै डाँटै समझबै, लेकिन अहाँके केना मारै छलै तखन हम देखलियै अपना अङ्गनामे से, तऽ हमरा केना ने केना नहि नीक लगै छलए। कहू ने, अहाँके माय कैले एना कहै छलए? आ अहीँ घरके सभटा काम करैत रहै छियै, अहाँके माय नौकरो राखि सकैए ने एते बड़का घरमे धनी खातिर। हे, हमरा काम है, हम जाइ हे छी। सुनू ने, कतऽ जाइ छी? बैसू ने यौ। सुनू ने पोठिया, अहाँसँ बात करऽके अइ। पोठियो चलिए गेलै आ ओनी अकेले हम गाछी दिशा कतऽ जाउ? देखने सुनने नहि छी। हमहूँ जाइ छी घरे।